अंगना बहरै नैना सजह नोर नैना सजह नोर निहुरी निहुरी बेटी अंगना बहरै अंगना बहरै नैना सजरैय नोर नैना सजरैय नोर कथी ले विधाता कथी ले विधाता बेटिया कोखी बेटिया कोखी जनम देली कै मोर जनम देली कै मोर जनम देली कै मोर जनम देली कै मोर। एगो बात जानै छियै, जो बेटी जन्म लिए ने तऽ बुझबै जे घरमे लक्ष्मी जन्म लेलक। एगो बूढ़ी भेटल रहथिन, उनके गाँव बाटे गेलियै, पुछलियै, ये बूढ़ी अहाँके घरमे की जन्म लेलक? तऽ बूढ़ी मुँह दुसि कऽ हमरा कहै छथि कि हे बौआ, छौड़िए तऽ जन्म लेलकैए। हम कहलियै, ए काकी, ओकरा छौड़ी किया कहै छियै? बुझी तो अहाँके घरमे तऽ एगो लक्ष्मी जन्म लेलक। जतबे मायके कष्ट एगो बेटीके जन्म दैमे होइ छै, ततबेके बेटाके जन्म दैमे होइ छै। आ एहन किया बात बजै छी? एना नहि बाजू। बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि छै। आ दहेज दहेज कोनो बड़का चीज नहि छै। अहाँ बेटीके जो जन्म दी तऽ नीक संस्कार दी, पढ़ाबी लिखाबी। जो अपनेके बेटी पढ़ि लिख लेती, जब बेटी 18 सालके भऽ जाय तब बियाह करी, आ बेटा जो 21 सालके भऽ जाय तब बियाह करी। अपने सब एते दिक्कत नहि करियौ, किया तऽ बेटीमे कोनो अन्तर नहि छै। हम देखै छियै बहुत गाँवमे बेटाके पढ़ै लए इसकुल भेज दै छै आ बेटीके बकरी चरबै लए भेज दै छै। नहि हेबाक चाही, किएक तऽ बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि छै। ताहि दुआरे हमर बात ध्यान राखी आओर शिक्षा पर ज्यादा ध्यान दी, बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि राखी। मैं गे हमने बकरी चरेबौ, मैं गे हमने बकरी चरेबौ, काल्हे से स्कूल काल्हे से स्कूल पढ़ै लए जेबौ गे मैं हमने बकरी चरेबौ, गे मैं हमने बकरी चरेबौ, काल्हे से स्कूल पढ़ै लए जेबौ गे मैं हमने बकरी चरेबौ। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुंच सके।